परदेसी हमसे प्यार करेला, केहू आइल परदेसी हमसे प्यार करेला, रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला, रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला, केहू आइल बगिया में हमसे प्यार करेला, केहू आइल परदेसी हमसे प्यार करेला। बहुते देर भ गेल, जल्दी चलना, कॉलेज के देर भ रहल छै ना। टेम्पू नहीं आबै छै, टेम्पू देखो देखै छै। आ कतौ नहीं आबै छै टेम्पू। हाँ, माय गे, गे देख द। गे कोनो टेम्पू नहीं आबै छै। तऽ कुछ समझ में नहीं आबै कि कॉलेज केना जेबै। सब तोहर लापरवाही के वजह से, सब तोहर लापरवाही। गाड़ी। हैं, ओ my God, ये किधर किधर रास्ता आ गया। एक सेकेंड। हम तो कुछ फोफिया ही। हेलो, ए मनसुखा, मैं बोला ये कौन सा मोड़ है बाबा? यहाँ तक तो मैं पहुँच गया, लेकिन इससे आगे मुझे रास्ता नहीं पता है जी। कहाँ पे आना है? चूनापुर? अच्छा ठीक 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 है, मैं पूछ लेता हूँ किसी से। Hello, excuse me madam. Yes. बोले चूनापुर जाना था, चूनापुर का रास्ता किधर है? चूनापुर? जी, मैं बाहर से आया हूँ। ये माय, ये माय, ओही गाड़ी से चलना अपना सब कमली। हाँ, तोहर ससुर जी के गाड़ी छौ, आबि के चारि चक्का लगा देलको ना। आ तुझे पता है कॉलेज जाय में लेट होय छै ना अपना सबके? लेट होइ छै तऽ हमरा की पता कि मर्दवा के छै, कहाँ से एलै, कहाँ जेतै नहि जेतै, तऽ केना एकरा गाड़ी पर बैस जइयै? अरे आ केना तोरी बैसा लेतौ कथी? तोहर पति देव जी छौ से बैसा लेतौ तोरे गाड़ी पर। पति देव जी छौ। सही बात। चूनापुर के बहाने किया ने कॉलेज लगा चल जा। हाँ हाँ, हेलो, हाँ हेलो मनसुखा, हाँ चेक कर लिया व्हाट्सएप पर मैं। अब जाके बेवकूफ काम किया तू, लोकेशन अब भेजा, लोकेशन पहले भेजना था ना। सुनो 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 सुनो, सुनिए। Thank you, हो गया काम मेरा। काम हो गया? जी। क्या लोकेशन हुआ? लोकेशन भेज दिया अब इसी, हाँ हाँ, इसी लोकेशन लोकेशन भेज दिया। अरे बेवकूफी नहीं करब कभी भी यहाँ पे गांव में आके। क्या हुआ? अरे क्या हुआ क्या, आप लोकेशन पर जाइएगा, रास्ता पहुँच ही नहीं पाइएगा कभी जगह पर। अरे बाबा, जहाँ मुझे जाना है वहाँ का लोकेशन भेज दिया ना, वो ट्रैक करते हुए मैं पहुँच जाऊंगा। अरे अरे, लोकेशन से जाइएगा, रास्ता खराब है बहुत ज्यादा, गांव है ना इस तरफ, रास्ता खराब है। अगर कहे तो हम आपको जगह तक छोड़ सकते हैं। आप छोड़ देंगे उस जगह तक, चुनापुर तक आप छोड़ देंगे? हाँ जी, किया नहीं। तो छोड़ दीजिए ना। हाँ। हाँ, जगह तक छोड़ दीजिए, चल ना। चल ना, चल चल चल। तो गाड़ी में बैठ जाए। बैठिए। हाँ। एगो बात कहियो, अजनबी आदमी के साथे जाय में बड़ा हमरा डर लगैत रहे। हमरा एते होशियार के होते, भले हमरा साथ धोखेबाजी कोई कर नहीं सके, हम केकरो साथ किया नहीं कली धोखेबाजी, लेकिन हमरा साथ कोई नहीं। चल, तू तो बहुत चालाक छै। हाँ, वैसे हाँ बैठ जाइए। हाँ हाँ। चलिए, अब और रास्ता आसान हो गया। हाँ। क्योंकि अब लोकेशन के ट्रैक करते हुए जाते हैं, कभी कभी गूगल भी धोखा दे देता है। हाँ। लेकिन आप तो धोखा नहीं देंगी ना? ना जी ना, हम आपको शॉर्टकट रास्ता, बढ़िया रास्ता से ले चलेंगे। अच्छा। हाँ। काफी चुलबुली और स्मार्ट लड़की लग रहे हैं। वो तो हम ऐसे भी गांव की लड़कियां बहुत खूबसूरत होती हैं। और काफी खूबसूरत लग रही हो आप। सही में? अरे हाय हाय। अरे हम केहन लगै छी? आप भी काफी खूबसूरत हैं। सच में? हाँ, लड़कियां तो हमने बहुत सारी देखी, लेकिन जब से आपको देखा हूँ, एरिया का वेरिफिकेशन छोड़ के और मन कर रहा है कि मैं आपका वेरिफिकेशन कर दूं। ऐसे आप अपना नाम नहीं बताई? ओ हमर नाम? पहले लड़का, अहाँ बताओ अपन नाम। मेरा नाम दीपक हुआ। दीपक, जो कि रोशनी दै छै। आय हाय, कितनी सुंदर नाम है। चलिए आप अपना नाम बताओ। हमर नाम, हमर नाम, हमर नाम। अरे कहि दही ना। हमर नाम फोफी कुमारी। फोफी? जी। वाह, कितना अच्छा नाम है, कितना अच्छा। नाम बढ़िया है तब तो हमर मम्मी पापा रखल के ना। रुको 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 रुको, हाँ बस ओ। आबि गेली, आबि गेली, आबि गेली। चुनापुर आ गए क्या? चुनापुर ने हमर सबके कॉलेज नजदीक आबि गेलै। कॉलेज? हाँ। कॉलेज मतलब समझे नहीं। अरे हमें तो चुनापुर जाना था ना। अरे हमरा की पता कि चुनापुर कहाँ छै। एक सेकंड, एक सेकंड। ओ हेलो मैडम, कौन सी कॉलेज की बात कर रही हो? अरे अपने कॉलेज जहाँ हम लोग पढ़ते हैं। अरे कॉलेज नहीं, मैं चुनापुर बोला था आपको, चुनापुर ले चलो हमें। कौन सा चुनापुर, मुझे तो पता ही नहीं कहाँ जाना है आपको। ए तुम्हें चुनापुर नहीं पता है? ना बाबा ना। तो फिर मुझे लेके क्यों आए? क्योंकि हमें कॉलेज जाना था। कॉलेज जाना था? हाँ, देर हो रही थी कॉलेज की, तो मैंने सोचा कहा चलो यही बहाना है, कॉलेज चले चलते हैं। मैंने तुम पे भरोसा किया और तुम मुझे धोखा दी। ए शहरी बाबू, ऐसे ही किसी पे भरोसा मत कीजिए, वरना उलझ के रह जाइएगा। ए, ये सब तो मुझे बेवकूफ बना गई। ओ my God, इतनी चालाक लड़कियां गांव में आई कहाँ से? कोई बात नहीं बाबू, तुम चालाक हो तो तुमसे ज़्यादा चालाक हूँ। जिस दिन मिल गई ना, फिर मैं उलझा दूंगा तुम्हें। ये दोनों तो बेवकूफ़ बना गई। अरे बाबा, ये पहले समझ क्यों नहीं आया हमें? लेकिन जे बात है घुसकी, ओकरा शहरी बाबू के बेवकूफ बनावा में बड़ा निक लगले हमरा, बड़ा निक। हमरा नहीं लगे है कि उ चुनापुर पहुंचल होते, गोल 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 घूमत होते जाता। एगो बात कहियो फूफी, मगर शहरी बाबू तोहर बड़ाई बहुत करे छला। चल हाथ, बहुत येला बहुत गेली हन बड़ाई करे वाला। हाँ, कोई ने जान ने पहचान में तेरा कैसा मेहमान। हाँ, मगर एगो बात हो फूफी, की अगर जे शहरी बाबू कहियो मिल जतो अपना सबके रास्ता पर, तो भागे के रास्ता नहीं मिलता। हाँ? हाँ। कहले चल चल चल। अरे अरे जल्दी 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 आ आ ना आ ना। शहरी बाबू जहिया मिलते तहिया देखल जेतै। अभी की हम सोचू के बारे में, जहिया मिलते तहिया हो सके तो प्यार से पटा के वो तो से निकल जेबे। हे, केला से दिन गुजर नहीं कटि जाइ है। ओहिसँ लोक नहि कहै कहाइ छै। हाँ, बुझक तऽ अरे नीक बोली स्वभाव रहबाक चाही, नीक संस्कार रहबाक चाही, ताहिसँ लोक लोक कहाइ छै। हाँ, आ हमर बेटिया देखत हर हमेशा पढ़ि लिख के आबैया, अङ्गनामे कॉपी किताब फेंकैया, आ कऽ के कतऽसँ कतऽ निकलि जाइया। हाँ, लोक सब कहैया कोनो गलत नहि कहैया। हाँ, लोक सब कहैया जर जुआन बेटी भऽ गेला, शादी बियाह कऽ कऽ फ्री भऽ जेबा, से नहि हेतऽ। हाँ, हम कहै छी कि अखन धिया पुता है, अखन ओकरा पढ़ाइ लिखाइ करबाबैके या हमरा। हाँ, आ से देखक हमर बेटी हमर बात मन मोजरे नहि दैया। हाँ, पढ़ि के आबैया, कॉपी किताब कतौ फेंक देलक, अपने कतौ निकलि गेल, आखिर कहाँ जाइया नहि जाइया कोनो पता नहि चलैया। हम सुखा कहलक हन आ टावर अहाँके गरा जायत, से अखन तक नहि हमरा गरायल हन। आ कते दिनसँ हमरा पेड़ रहल यऽ, कहलकै अफसर आयत जाँचमे आ ई आयत, आ अखन तक नहि हमर काम भेल हन। आ जमीनके तब हम कागज लऽ जा रहल छी, मांग के छला कागज लऽ जमीनके, तऽ फेर जाइ छियै आ देबै जमीनके कागज, आ काम नहि करत तब हम ओकरा बेइज्जती करब। फोफी छै गे, गे फोफी, ये झुनालाल बाबू, हम अपने काज में छी, अहाँ हमरा पूछै जे बेटी दऽ। कोन काज में उलझल छी यौ? की कहू चुनालाल बाबू, अपना जमीन पर चाहे छी टावर गराउ, से मनसुखा नहीं है, आइ काल्हि हमरा कहि रहल यऽ। ओहि फरदबा के चक्कर में फंसल छी। हाँ यौ, फरदबा तऽ तेहन है कन चलाक बाज, कते को गोरा के पैसा ठकि लेलकै, कहलकै टावर गड़ा देब। हाँ, अखन तऽ कहाँ ककरो टावर गड़ा देलकै। एत हमरा कहलक हन अहाँके हम गड़बा देब टावर, इएह 57 में आयल छै अफसर। ओ अफसर आयल छै तऽ जाउ जाउ कागज लऽ के जाउ, इएह जा रहल छी। एना करब चारे पर टावर गड़बा लेब। बुझा, हम अपने बेटी के लाइक के परेशान रहै छी, कहाँ ई छोड़ी चलि जाइया नहि चलि जाइया, किछु समझ में नहीं आबैया। केम्हर गेलै? जा देखब। गै, फेर भाग, भागबे तऽ तुरते झटा लऽ के टांग तोड़ि देबौ। आँय, कहाँ बौआइ छी गे तू? कहाँ बौआइ छी? बाबू, ओ आम के गाछी में गेल छलियै हँ ओकरा साथे। हट, ओकरा साथे तू बस बा। हाँ? उ तऽ बदहा के बेटी तऽ अपने बहसल छै, तोरो बहसा के छोड़ि देतौ। हाँ? उ बिगड़ल छै, बिगड़ल। कोना हमरा लोक झूठ नहि कहैत रहैया, गलत नहि कहैत रहैया। हाँ? कहैत रहैया कि बेटी के बियाह शादी कऽ कऽ अपन फ्री भऽ जेबा, से नहि। आ हम चाहै छी अपन बेटी के पढ़ा लिखा के आगाँ बढ़ाबू। काका, हाँ? आ कैसन तू एकदम पढ़ाई लिखाई करे के तोरा मन नहीं छौ, आब पढ़ाई लिखाई बंद कर, तोरा हम बियाह कऽ के हम भेज देबौ सासुर। हो काका, कैसन बात बोले छौ? आ जब तक कुमार बार छी हमसब, जब तक न गाछी वृक्ष में आम खाइ चलि जाइ छियै। चुप रह तू, है चल, चल, चल घर चल, घर चल, आम खिया देबौ आम, चल। अयबो अयबो बाद में। ठीक है। ओहे कैसन बुढ़बा बड़ा खरूस है ई बुढ़बा, केना करैत छै हमसब गाछी में घूमे ला चलि अबै छै। आइए सर, आइए, बैठिए सर, बैठिए। ये देखिए सर, ये जो रूम बन रहा है ना, दू गो रूम बन रहा है, एगो में ऑफिस रहेगा और एगो में मशीन रखा जाएगा, आ इसी का जस्ट बगल में टावर गड़ाएगा सर। इसका फाइल दिखाओ, फाइल। हाँ सर, ये देखिए दू गो फाइल। किसके नाम से है? ज्ञानचंद बाबू के नाम से है। ज्ञानचंद बाबू का नाम से। जी सर। एक महीना हुआ। जी जी। सर के गाड़ी छै, 100 रुपया आबि गेलै हन। हाँ, जाइ छी, कहै छी सर, नमस्ते सर। हाँ जुनल बाबू, आओ आओ आओ, कागज लऽ के एलियै हन? हाँ, कागज लऽ के एलियै कागज हन। लाओ, दिखाना, सर के दिखा दे छियै। अब ये कौन सर है ये? ये झूनालाल जी है सर, यही गांव के हैं। इसका भी अप्लाई किए थे ना? हाँ हाँ सर। चलिए, पेपर लाइए, जमीन का पेपर लाए हैं जूना लाल जी? हाँ सर, आने हैं सर। चलिए, इधर आइए, इधर आइए। किसके नाम से जमीन है ये? ई हमरा बाबू नाम से छै। हाँ हाँ। सुपारी लाल कौन हुए? हमको बाबू के नाम है। आपके पिताजी हुए। जमीन कहाँ है? ई हमारा घर के बगले में है। आपके घर के बगल में है? हाँ। किसी तरह का कोई लोचा लुचा है नहीं ना है जमीन पे? नहीं नहीं, कोनो लोचा नहीं है। रसीद अप टू डेट है ना? हाँ। इसमें सब चीजें है। ये जो है, इसमें रसीद नहीं है। रसीद अप टू डेट है ना? हाँ हाँ सर। चलिए, ठीक है। किसी तरह का लोचा नहीं ना? कोनो चलो के लिए लोचा है। देखिए, इसमें क्या है कि अगर आपके यहाँ टावर गड़ जाएगा, हाँ। ये देख रहे हैं, यहाँ पे इसी तरह का रूम बनेगा। वो एक में मशीन रखाएगा, एक ऑफिस वहाँ बनेगा, ठीक है? हाँ। वहाँ पे क्या है कि आपके घर के घर में जो सदस्य हैं, उसको एक सदस्य को नौकरी उसमें हो जाएगा। नौकरी भऽ जेतै। हाँ हाँ, उसमें क्या है, मशीन आप लोग चलाएंगे और मशीन चलाने का आपको पैसा मिल जाएगा। बटन रहेगा, आपको कुछ नहीं करना है, बटन टिप देना है, वो टावर वो तो मशीन। बढ़िया बात छै। हाँ, और उसके बाद जो जमीन जहाँ पे लगेगा टावर, हाँ। उसका भी रेंट मिलेगा आपको। भाड़ा मिलते सर। चलिए, आज के आज ऐसे सुनो, चलो, इसका इसका लगा दो इसमें फाइल। ठीक है, ठीक। वेरिफिकेशन इसका कर कर लेते हैं। कहाँ पे है जमीन? सर, आगे छै सर, करिए। चलिए, गाड़ी मेरा चल जाएगा ना? नहीं सर, गाड़ी नहीं जाएगा सर। ओ, गाड़ी नहीं जाएगा? नहीं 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 सर। ऐसे करते हैं, गाड़ी यहीं रहने देते हैं। ठीक है। चलो, आ जाओ, पैदल ही आ चलते हैं। चलो, आओ। चुनालाल काका हो, चुनालाल काका। है, की भेलो गे? हो काका। फेर एला हमरा बेटी के बजबै ला? अरे, उ बात नहीं छ। तोरा बाड़ी में किछु आदमी सब आयल ह आ नापी जोखी हो रहल ह। रो भाई, हमरा बाड़ी में नापी जोखी हो रहल है? बुझक के सब आयल है गे? अब हमरा की पता के सब आयल है से। ताय। हम देखलियो तोरा लिया कहेला। कनि गमछा लाबऽ तऽ देखै छै के नापी जोखी कर गेल है। ला तऽ, के सब है? देखा ग ना के सब ह। दाइ, अंगने में रही, हम कनि आबै छी अपना बाड़ी से। ठीक छै। आबै छी। हाय गे गुस्की, के छै बाड़ी में नापी जोखी करैत? ये झूना लाल काका नहीं ह? हाँ। ओकरे देखली फीता लेके नापी जोखी करबबै। गदैया के दैया, ई बम्मा वाली के खर खानदान हरदम हमरा परिवार के पीछे लगले रहे है। ऊ के नापी जोखी करबाबे है? हमरा तो बुझ पड़े है आइ फेर झगड़ा होते। जी सर, बोले, एक और टावर का वेरिफिकेशन कर रहे हैं। जी जी, डिस्टेंस हमने चेक कर लिया है। ठीक है, वैलिड है ये। ठीक ठीक है, इसका पेपर भेज रहे हैं अभी तुरंत हम। जूनालाल जी। हाँ सर। बोले, कहाँ तक जमीन है आपका? एतऽ तक छै सर, आम गाछ लग तक। ये पेड़ किस में है? हमरा में है सर। आपके जमीन में है? हाँ। इस पेड़ को काटना होगा। तो कर देंगे सर। देखिए, इस पेड़ को काटेंगे हाँ। और यहाँ से बाउंड्री। इधर किसका जमीन हुआ? इधर हो गया चुना लाल, हमरे दियाद के है। चूनालाल आपका दियाद हुआ? हाँ हाँ हाँ। किसी तरह का लफड़ा नहीं ना करेगा? कोनो लफड़ा नहीं। अच्छा, बैक इधर आइए, इधर आइए। ये बैक साइड में ये घर किसका है? ये चुने लाल के है मक्का। तो हम जो वहां से दीवार ले जाएंगे तो ये तो चार दिक्कत करेगा ये उसमें। हमरे जमीन में पानी चूता है। तो इसको तो फिर तुड़वाना होगा ना आपको? हम तोड़वा देंगे ना। वही चीज, ये लफड़ा कोई नहीं होना चाहिए। कोई चीज के नहीं लफड़ा है। इसको तोड़वाइए और इसको तोड़ दिया पूरे के यहाँ पर। फीता गिरल? के फीता गिरल? फीता से समझ। रे रे फीता रे के गिरल? समझ हाय हाय, चुनालाल बा, हाय, तू अमीन बजबे रे। हाय, हमरा से बिना पूछल तू अमीन बजबे, नापी जो हम पूछियो? हमरा एक बार पूछले? कथी के पूछियो? हमरा पूछले? हम अपना जमीन में किछ करू नहीं करू, ओकर तो ए, सुनिए, ए बाबा, ये सुनिए, इधर आइए, इधर हाय आइए। हाय, कोट पेन वाला, हाय, कथी बाबा बाबा केने छै? सुनिए, हाय, आप- तू जाई अपने मन से आई क्या फीता फीता गिरा देली। देखिए, मेन क्या है कि इनका पेपर हम लगा दिए और यहाँ पर मैं टावर करेगा। हाय, ते टावर करते तो ओकरा चार पर जाके कारोबार हमरा तक क्या करे? किया इस बन्ना के हम अपना जमीन में किछ कराओ नहीं कराओ, दिया किया जोड़ के। ए जूनालाल जी, सुनिए, हम आपको बोले थे कि जिस जमीन पे टावर करेगा वहां पे किसी भी तरह का लोचा नहीं होना चाहिए और आपके दियाद ऑब्जेक्शन कर रहे हैं। हाय, केना ना हम रखिए, केना ना रखिए? अगर मान लियो ये तऽ टावर करतै, हाय, हम टावर नहि देखने छियै कते लंबा होइ छै। बिहार तिहार में हमरा चार पर गिरत कि नहीं गिरत टावर, हाय, तब तऽ सब परिवार हम मरि जायब, हाय। देखिए, इस तरह से टावर नहीं करता है जो आपके चार पर गिर जाएगा, समझे? आपके चार पे नहीं गिरेगा टावर। हाय, तोरा कहला से कोट पेन वाला टावर गिरै चश्मा छै। लगा के तू हमरा तू सिखेबे? हाय, हम कोना नहि पूछै छियै। देखिए, ऐसे अगर काम में अवरुद्ध कीजिएगा तो यहाँ कैंसिल कर देंगे। नहीं, कैंसिल किया होता है। हम अपना जमीन में टावर गड़ाऊ या कुछ करू, हिनका कोन मतलब छन? आय, हिनका जमीन में जाछन टावर गड़ावे ला? जे हमर घर वाला के लोचन लगावे छथिन? आय सर। अरे, केना ने लोचा लगैये? पानी पीऊ लू। ये बताइए, अगर इस तरह का अगर यहाँ पर में अगर लोचा हुआ तो फिर तो कैंसिल कराना पड़ेगा पेपर यौ मुझे। सर, अहाँ काल से काम चालू करियौ आ टावर गाड़ू। देखै छियै केकर हिम्मत है जे हमरा से के आ हमरा रोकै है। आ मौगी हो के हम हमर काम हिम्मत है। चलेबै। हमर हिम्मत है। तब ऐ, हम रोकबै। ऐ, किन्नो ने गाड़े देबै या टावर किन्नो ने गाड़े देबै। पाइन देंगे। ऐ, तू हमरा पंगा रे। तो पाइन नहीं देबे। तू आ छोड़ दे। डंगरा की बुझै गत्तर गत्तर दे करबो। अखनी हमरा से के जे तू मार ले। तोरा शरीर में खून, हमरा छोड़ शरीर में दीजिए खून। उसको, छोड़ दीजिए, दिया दी मैं। मार के सोजा मार देबो। मार के फटका तोरा। मारू ना यो, मारू ना ई नेंगरा टेंगरा के। या बेटा के तू मोटा के छे। बुझे है कि हां बूढ़ अरे होय सुनो, हम जा रहे हैं, जा रहे हैं हम। पैसा कैंसिल करो। पैसा कैंसिल जवानी करी चल सर। जाए हैं? कैंसिल नहीं करी सर। या सर, ऐसे मारपीट कीजिएगा हम यहाँ पर में हम भी सुनू ना फंसेंगे। हमर बात सुनू ना। कहली कैंसिल नहीं होतै, अहाँ काल से काज शुरू करू आ देखै छै केकरा बाप के मजा ले के हमरा रोकै है टावर ऐ, गाड़े से। कैंसिल हेतै त हेतै। तोरा हाँ, केना कैंसिल हेतै रे? तू की सोचै छी गै? हाँ, तू चलिए। दुनू सेब छी त हम अकेले गै। हाँ, हम से बात बात नहीं है गै। आय, सर। अरे अखन तो हम छट छट करै छी आपस में हमर झगड़ा चार करा। गै, क्या तू होगा? दू वो गोरा तो छी गै, लगा ही तीन ना गोरा छी गै। हमर सेब एगो हम छियै, एगो अरे हमर हम बेटी छै। जवान छियै ना। हमर बेटी के सहेली छै। हमर आबै बाप छियौ। हमर बाप के पता तोरा दू लाठी छै, हमरा तीन लाठी छै। देखै छियै एकदम नहीं नहीं छोड़ रखने रे। हम आबै छियौ। अरे झूलालाल जी, हाँ सर। क्या हो रहा है, क्या हो रहा है? आपको हम क्या बोले थे? सर, ये जब रहा है दियाद के कहली आपको हम बोले थे क्लियर कर लीजिए तब मुझे बुलाइएगा। अरे आप यहाँ सर, ओकर बात नहीं माने के है, जे हम कहबै से होतै, कियाकि हमर जमीन है रे यौ। आय, अरे कोनो लफड़ा नहीं होतै, अहाँ काल से काज शुरू करू। चल बेटी। बाबू। दे मारो, हमर कैमरो ने ताकै के छै। सोझे लाठी बरसाबै के छै। सीधा लाठी कपारे पर बजाबै। चाहे कोई रहे। हाँ, हाँ। सोझे मार दे के। ये कोट वाला के तो हम देखे। हाँ। हम मिले, हम हाँ मिले, वो तो गाड़ी में रोड पे मिलल छलिए। और चुनापुर का एड्रेस आपने बताया था। हाँ। और चुनापुर हमको पहुंचा दिया था। ना, हाँ। कहाँ से सीखा है लोगों को बेवकूफ बनाना हैं? उस दिन तो गोल गोल घुमाई थी, चुनापुर का एड्रेस पूछे थे और कहाँ जाके कॉलेज के पास में गाड़ी लगवा दी, और जो हमें पहुंचना था 2 घंटे में, सो 4 घंटे में हम अपनी जगह पे पहुंचे, लोकेशन पे, और आज सिर फोड़ने के लिए आई। अरे हमने तुम्हारा क्या बिगाड़ा है? क्या बिगाड़ा है तुम्हारा? क्या बिगाड़ा है? हमने कुछ ले लिया है तुम्हारा? क्या लिया है तुम्हारा? जमीन। कौन सी जमीन? वो वाला जमीन। कौन सी वो वाला? वो वाला। वो वाला किधर से? उधर से। फोफी जी। हाँ जी। मैं किसी का जमीन नहीं लेता हूँ। हाँ? जमीन के बदले उसका भाड़ा देता हूँ। तुम्हारी जमीन खाली है ही है। हाँ? किराए पे लगाओगी? हाँ? रेंट देने के लिए हम तैयार हैं। हाँ? लोकेशन बताओ। हाँ? यही है। हाँ? सिग्नेचर कर दूं? बोल के नहीं करी है, बोल के नहीं करी है। ई की भऽ रहल छै? अतऽ लाठी चल रहल छै आ तू एकरा साथे की कर रहल छी? ओ, बाबू, बियाह करे के छौ? ना बाबू। तो की सगाई करे के छौ? ना। तो तब तब तू किया मुंह ताके छै? लाठी उठा, कोट पेंट वाला के कपार पर फोड़। नहीं बाबू, कपार फोड़। ना ना, राम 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 राम, एहन गलती नहीं, एहन गलती नहीं। बहुत नेक दिल इंसान छथिन, देवता छथिन। हाँ, हिनकर कपार हम कोना फोड़ दिए? गए गए, एंटी पार्टी छै, एंटी पार्टी छै, एकरा मार। अरे तू मार सुनिए, दे। ए की भैया, बुझा सुनिए, रे? हम कोई एंटी पार्टी नहीं है। अगर आप लगाएंगे अपने जमीन पे तो आपके भी जमीन का वेरिफिकेशन करके टावर लगा देंगे। अगर ये मोहतरमा लगाएंगी तो इनका भी वेरिफिकेशन करने के लिए हम तैयार सच हैं। में? और अगर ये लगाएंगे तो इनका भी हम वेरिफिकेशन करने के लिए तैयार नहीं हैं। एंटी पार्टी के कखनो ना जमीन में टावर करे के चाहिए। हाँ, तोरा कोने रे, तोरा कोने रे। तो क्या आप करवाएंगे टावर? हाँ। आप लगाना चाहेंगे? हाँ, हम चलू देखबै छी जब टावर खराब ए! जमीन देखाबै छी। ले जो, ले जो, जमीन दिखा दिए। लोग चलवा लोग ले जावे वाला के पकड़ के अब ये ताके चले के। अरे अहाँ पहिले ना बोलतिए रा, अहाँ त कहले छलिए कोनो गैर मर्द के साथे सटोला नहीं। आय, पहिले बोलतिए त हम ओकरा एतो पर लेके पड़ रहतिए रा। अब बाप के आलुआ करा ले, करा ले टावर। गराइया के त काटबो, छोड़बो ना। ए, हम अपना जमीन में गड़ेबै टावर। जो जो तू जे नहीं ते तू हमरा मना के दे टावर अपना जमीन पर हो नहीं नहीं ते छोड़बौ नहीं तोरा ओ लो लबे करबौ सबसे गुंडा है ई दलाल वाला गुंडा सब सब ई मारू नहीं है फट्टा सब लगा छोड़ नहीं के नहीं छे नहीं। कथी हमरा के मारै छी अहाँ ये? अरे क्या मारबै 25000 रुपया अहाँ ने लेलियै हां आय अरे उ छौरी उ लागले भगा के ओकरा तऽ किया ने अहाँ सर के रोक रोक के रखलियै अहाँके अंदर पावर नहि छै अहाँ पटा के रखतू हम कुछ नहीं जानै छियै हम हमरा ककरा- जमीन में टावर गराय के चाही त गराय के चाही आपस में झगड़ा कऽ लिअ ने झगड़ा जे आपस में करबै तऽ केना टावर के जमीन में लिअ शहरी बाबू आम खाओ अच्छा ई आम अहीं के पेड़ के छै अरे हमरा पेड़ के ने उ पेड़ के आम छै ओ मतलब उ अहीं के पेड़ के छै ने हाँ पेड़ हमर छै ओ हाँ देखिए खा वाह के देखियौ ना मालदा आम छै हम्म, मीठा छै ई कतबो मीठा भऽ जाय लेकिन अहाँ से कमे रहतै जेनाकि हम दाँत करके खा के देखलियै हन हम आम दिया बात करै छी खाय के बात के लिए ना ना हाँ आम खाय के नीक लगे है ना आइ अहाँ अहाँके सारा आम खाय के देख लियौ पहिले हाँ सुन लियौ अहाँ जे छै ई सब आम पैक कऽ कऽ हमर मैनेजर के दऽ देबै अच्छा आ सब आम लऽ जेबै हाँ आ ओतऽ खेबै अच्छा लेकिन एगो बात कहू की जब जब अहाँके देखै छी ने तऽ मन करैया कि हमहूँ बियाह कऽ कऽ एते रहि जाउ ना बाबा ना शहरी बाबू से दूरे रहे के चाही कियाकि शहरी बाबू अबै छै शहर से प्यार के नाटक करै छै आइ प्यार करै छै काल्हि छोड़ि कऽ चलि जाइ छै ताहि दुआरे हम शहर से शहरी लोग से दूरे रहै छी छोड़ि कऽ जाइके तऽ बाते नहि करू दाय दाय हाँ बाबू आम देलहु सर के आम खुआउ हाँ हाँ आम खुआउ आम खिलाई है आम बहुत टेस्टी था खेलिए मीठ छलै अरे बहुत टेस्टी पूरा प्योर मालदह छै दुधिया मालदह खाइयौ खाइयौ सर खाइयौ बहुत कहलहुँ ही अच्छा है कहलहुँ सर एने तकियौ ना हाँ हाँ ओ जे छेल झुनल ललबा ओ हमर विपक्षी पार्टी है हाँ, हमरा सबके देखे नहीं चाहैया ओ दुनू हाँ, ताहि के चलते हम ओते बड़का बात बढ़ा देलियै हाँ, कहलहुँ ओ हमर जमीन हपियने है यौ हाँ, आ ये जे अंगना में देखै छियै धात्री गाछ ई देखै छियै एक हाथ हमर ओहि कता जमीन छै आ से देखै छियै जबरदस्ती एतऽ गाड़ि देलक धात्री गाछ हाँ, आ कहै कि हमर एन्ने यऽ हाँ, आब कहियौ तऽ ई धात्री गाछ जबरदस्तिए ने गाड़लक यौ सर यौ यौ हम एम्हर देखबै छी धात्री गाछ देखलियै अहाँ बोलिए बोलिए ना बोलना देख रहे हैं ना अहाँ तऽ ध्यान देबे नहि करै छियै अहाँ तऽ ओम्हर ध्यान देने देखिए हम देख रहे हैं चौहद्दी देख रहे हैं पूरा तरह वेरिफिकेशन कर रहे हैं हम देखलियै ना हाँ हाँ देखिए एक हाथ हमर ओहि कता जाइ है जमीन हाँ, आ से हमरा लड़ाई झगड़ा कऽ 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 लेल हाँ। यौ ए बोलिए कहलहुँ हम्म टावर हमरे जमीन में गाड़ब हमरे जमीन में गाड़ब अच्छा। देखै छियै आँय, हमरा तऽ बेटो नहि यऽ की कहै छी एगो बाप और बेटी छी घरमे आब बेटियो हमर जर जुआन भऽ गेल ओकरो चाहै छी बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जायब अकेला रहि जायब हमरा जमीन में अहाँ टावर गाड़ि देबै तऽ कम से कम हमरा 2 रुपया के देखिए। तऽ आमदनी आबैत रहत देखिए जमीन साफ सुथरा होना चाहिए किसी भी तरह का उस पर में जो लड़ाई झगड़ा नहीं हुआ होना चाहिए केसा केसी नहीं हुआ होना नहीं चाहिए नहीं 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 ठीक है एकदम साफ सुथरा। अगर आप चाहते हैं जो आप अपने जमीन पे टावर कराएं हाँ वो भी हो सकता है पेपर लेके इनके इनके हाथ से भेज दीजिएगा वैसे अभी कुछ दिन हम यहीं पे हैं और आप कहेंगे तो हम अपना टाइम बढ़ा लेंगे और भी कुछ ज़्यादा दिन यहाँ रह जाएंगे क्या चाहते हैं आप रहे हम की कहलियै सर बोले कि कुछ दिन हम यहीं रहेंगे अगर आप चाहते हैं जो अपने जमीन पे टावर कराए जी सर। तो पेपर लेके इनको भेज दीजिएगा अपना बेटी के हाथ से हाँ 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 सर अच्छा, ठीक है। मशीन आ चुका है चलिए देख लीजिए ना एक बार मशीन आ गया जी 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 चलते हैं आ, सर तऽ अपन ऑफिस कनि बता देब हमरा मसूखा जी से पूछ लीजिएगा ठीक है ठीक है सर चलते हैं। हम पूछ हम लेब बता देब अहाँ की अच्छा अच्छा ठीक है देंगे लेकिन एक बात आज का आम अधूरा रह गया हमने आधा ही खाया अभी आधा तो बाकी ही है कब खिलाइएगा जब अहाँ चाहो ओ बाबू आबै छै दाय सर चलते दाय हैं गए। फिर मिलते हैं ठीक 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 है सर हम कागज भेजवा दै छी दाई हाथे आओ आब की कहलखिन सर कह की कहल गे हाँ बाबू जे कोन दुनिया में खो गेला गे? नहीं सर कहलखिन की सपना देखे लगै छी तू कुछ ना बाबू अपना जमीन पर टावर टावर गड़ेते कते नीक रहते ना। हाँ हाँ हाँ। त पेपर तू हमरा दऽ दिहा, सारा पेपर लऽ कऽ आ दू चारि गो आम लऽ लेबै आ सरजी के जाके दऽ एबै की। ठीक है, सर जी का खून आम दऽ जाए ला। हाँ। अच्छा ठीक ठीक है। लेकिन जे बात है, इस शहरी बाबू के बोली विचार सब बहुत नीक है, सबसे अलग छथिन शहरी बाबू। खाओ, केहन बनल है खाना? खाना की बनते, हमरा खाना तो खियाई छी, हमरा तो दोसरे टेंशन है खाना तो तोरा तो खिया के हम बता देलू, एको रत्ती तू बंद कलही नहीं करी ले। आइयो हाँ। अपना जाय के तो हम कते मार के लिए आय की कहै छी, हम तो ओहे तर में जपा गेल छली, देखली ने उस छौरी के, घुसकी छौरी के झोटा पकड़ के हमरा नीचा गिरैले छलक आय, उ जो हम ओहे जलम से लौट के आइली। ये तो हमरा केने छला चोरल बा पजिया के धने चल नहीं तो के दाई उठाइए न दिया, ऊपरे हमरा प्राण जाइ छले हैं, ओकरा हम कखनो पछाड़ दितिए दितिए तो। आइयो कहली कि अपना जमीन पर टावर नहीं गड़ेते त गड़िए तय नहीं करना, उ मना कऽ दे तऽ हम आनि जेबै, अखन अफसर गाँवे में छै। आइयो तऽ मनसुखा के जे 25,000 रुपया देने छियै हाँ। से केना की होतै? ओकरा 25,000 रुपया देने छियै, ओकरा छोड़बै नहि, सीधे गाड़ि ने हम फाड़ि देब तऽ फेर कथी लए देलियै तऽ उसलैयो के दावा राखै छियै। हाँ, 25,000 रुपया मंगनी के देने छियै। हम तऽ कहै छी कि यौ हाँ। अपना आंगने में टावर गड़ा रहिती तऽ ठीक रहिते रह। अखने में गड़ा रही, तमे की हाँ, बात? आ ओहिके तर में चूल्हा गाड़ देतियै रह, बढ़िया रहिते रह, खानो पीनो बनावे में हमरा समस्या भऽ जाइत रह। हाँ घबराउ ना, सब बात हम कहबै सर के, मनसुखा हमरा से 25,000 घूस लेलकै, आ सुअर कहबै हम छोड़बै कहाँ? फोफी, तू हमरा ई बता, ई गाजर के हलवा लऽ कऽ तू कहाँ जा रहल छी? ई गाजर के हलवा लऽ कऽ? हाँ। शहरी बाबूला लऽ कऽ हुनकर ऑफिस पे जा रहल छियै। शहरी बाबूला? हाँ। आइ गे फोफी, कॉलेज में तोरा कोनो छड़ा टोकि दै छलौ तऽ ओकरा तू उल्टे थप्पड़ मारै छलही, आ बड़ा तू शहरी बाबूला गाजर के हलवा बना के ले जाइ छीही। कोइ ऐसी केकरो नहि गाजर के हलवा खिबै छै। हमरा तऽ बुझाइया तोरा शहरी बाबू से कोनो चक्कर चलै छौ। की बतैयो तोरा घुसकी, की बतैयो? बता दे। अरे धीरे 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 हमर दोनों के नजदीकी अते ने बढ़ि गेलै ना की बता नहीं सकै छी। हमरा ना अब बहुत ज्यादा लगाव, आने की की बहुत ज्यादा प्रेम हुनका से भऽ गेल की। माने कि बहुत ज्यादा प्रेम भऽ गेलो, एहिके मतलब तू ओकरा से काल्हि गेल छली मिलै ला? अरे हाँ, ओतऽ गेल छलियै काल्हि परसू, यानी कि रोज बुलाबै छै, कहियो कहियो जाइ छियै, कहियो कहियो नहि जाइ छियै। तब ई बताइ तू हमरा किया नहि ले गेलही? अच्छा तऽ महारानी ओतऽ जाकऽ की करतै, कबाब में हड्डी बना जेतै? हाँ? ओ बात ऐसन छै, कतौ जाइ छी तऽ चन्ना के घुसकी हमरा नहि मन लगैया, आ जब लभर से मिले ला जाइ छी तऽ हमरा नहि लेके जाइ छी ना। चल ना ऑफिस पर देर होते ना यार, तू झूठ बोल के फूफी। ए रुको, अरे ओ सायरी बाबू। ए फोफी जी। की सरकार देखो निकल के अपना धुन में जा रहल छै, जल्दबाजी छै की? अरे आप तो देख लेलिए अहाँ के, अहाँ के देखते मात्र बोली भाषा हर चीज हमर चेंज भऽ गेलै। अहाँ तऽ हमरा नहि जानि कोन रोग लगा देलहुँ। हम आयल छलहुँ एक हफ्ताके लेल और आइ 10 दिन भऽ गेलै। की यौ होय वाला जीजाजी, की समाचार छै? अच्छा तऽ अहूँके सब बात पता लागि गेलै हन? हमरा की नहि पता लगतै, हम फोफी के सहेली छियै और अपना दिल के हर बात हमरा शेयर करै छथिन। अच्छा चुप। आँय, कहलहुँ। जब जीजाजी हमरा मायने लेलहुँ हन हाँ। तब तो आब हम चाहै छी जे छोड़ू गेनाइ और अपन ससुरारिएमे रहू। अरे जाना। तो हर जगह घूम घूम के टावर के गड़बौते? छै ने गड़बाबऽ के लेल और भी स्टाफ छै। ई सब बात छोड़ू, ई देखू अहाँ खातिर गाजर के हलवा। गाजर के हलवा? हाँ। अरे हमर सबसँ फेवरेट गाजर के हलवा। अच्छा? लेकिन एहि जगह थोड़े खेबै, खाय वाला जगह खेबै ने। तऽ कहाँ? लेट भऽ रहल छै। हाँ। ओतऽ कते आदमी सब बैसल छै। अच्छा, कहाँ? बुझलियै? ऑफिस पे? ऑफिस पर में जतऽ टावर जे छै से नया टावर अखन गड़ेतै। हाँ। अखन जे नया ऑफिस बनलै हन, हाँ। ओतै जा रहल छलियै हन, तऽ कहलहुँ कि अगर चलैके इच्छा यऽ तऽ चलू साथे, किछु किछु बातो भऽ जेतै। एक मिनट घुसकी। हाँ। जइया हम हिनका साथे। तोरा जाय के मन हौ? हाँ। तऽ चल ना हमहूँ चलै छी। तू किया जेबी, तू वापस घर जो। ओहो हो हो। हमर बाबू पुछतो तऽ कहीं कोई काम से गेल छै बाजार तरफ, ठीक? हाँ, हाँ, एते दूर हमरा दौड़ा हाँ, के नहीं, लैले नहीं, है, नहीं, जो। अब एतऽ से कहै छै चलि जो। हे बाबू ने सुना ने, जो ना, जो ना। ठीक अच्छा, छै। ठीक हौ, हम जाइ छियौ। हाँ, तू जो। बाय घुसकी। तऽ आब किछु कहैमे बनै छै। तखनसँ अहाँके सहेली छल और हमहूँ हिचकिचाइ छलहुँ, की कहू नहि कहू। तऽ की फोफी, समझ नहि अबैया कि की कहू नहि कहू। नजदीकियाँ एते धीरे धीरे बढ़ि गेल कि अब तऽ दूर जाना भी मुश्किल अछि और हम चाहे भी नहि छी दूर जाउ। अगर मजबूरीमे चलि भी गेलहुँ तऽ ज्यादा दिन अहाँसँ दूर नहि रहि पायब। बहुत जल्दी हम अहाँ लग फेर चलि आयब। तऽ वैसे भी छोड़ि कऽ के कहै जाइ लए? अगर अहूँ जे छोड़ि कऽ चलि जेबै हमरा फिर परदेश वापस, तऽ हम कोना रहबै? हम कोना रहबै? अहाँ तऽ अपन कामके बारेमे सोचै छी, हमरा बारेमे जरा भी नहि। अहाँके लागैया कि ज्यादा दिन अहाँके बिना हम रहि पायब? तऽ जब नहि रहि पायब तऽ जब भी जायब हमरा साथ लऽ कऽ जायब। अहाँके साथे रहै लए चाहै छी। ठीक छै, जब भी जायब अहाँके हम साथ लऽ कऽ जायब। ओ लेट भऽ रहल छै, बैसू बैसू, चलै छी ऑफिस पर। काफी साइकिल पे बैसू ने, की भेलै? कोई देखती तऽ की कहता? अरे कुछ नहीं होगा, बैठिए ना जी। हाँ माई के डर लगा, कोई देख नहीं लाए माई के। हो तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है। जाओ मनसुखा बाबू, पैसा लेलिए हन तऽ टावर गड़बेबै कि नहि गड़बेबै? अरे हल्ला किया करै छी? सर के आबे दियौ ना। केना ने हम हल्ला हल्ला करू? करैया। 6 महीना देला भऽ गेल हमरा, आइ अखन तक नहि अहाँ ध्यान देलियै हन। आइ आइयो उनटाले चोरी आ ऊपर से सीना चोरी। आय अरे 6 महीना अखती अहाँके 25,000 रुपया देली कि हमरा जमीन पर टावर गड़बेबै, अखन तक टावर नहि गड़बेले हँ तऽ हमसब केना चुप रहबै यौ? आय ए अहाँ कहै छी सर के आबे दियौ तब बात हो जेतै। तखन से अहाँ कहै छी सर आवे है, सर आवे है, सर सर आवे है। एले ने आ हल्ला सर आबिए करैत नहि रहै रहल छी। है। आय सर एतै कहाँ तब ने चलि गेल बात सर करबै। अहाँके? जाउ। सर सर, प्रणाम सर। सर प्रणाम। किस बात का हल्ला हो रहा है यहाँ पे? सर वही टावर के लिए सब हल्ला कर रहे हैं सर यहाँ पे। कौन सा टावर के लिए हल्ला हो रहा है? जो इनके अरे जमीन पे अहाँके करने वाले कहलियै थे। सर कि आप लोगों के जमीन पे टावर गड़ा जाएगा, तो अभी तक कहाँ टावर गड़ैले है? कौन सा जमीन पे? अरे हमर जमीन पर। रिजेक्ट हो गया फाइल, वहाँ पे नहीं करेगा। ई की बाजि रहल छियै? सर पैसा दिए हैं, 25,000 रुपया दिए हैं पैसा, 6 महीना हो गया देला। इधर आइए, हमको आप 25,000 रुपये दिए हैं? मनसुखा बाबू के दिए हैं। ए, इधर आओ। जी सर। क्या सुन रहे हैं? जी जी, 25,000 रुपया लेन छलिए घूस में एकरा से। आपको शर्म आना चाहिए, आपको शर्म आना चाहिए कि 25,000 रुपये क्यों लिए आप घूस में? हम लोग घूस लेके नहीं ना काम करते हैं। 6 महीना अगतिए लेलकै। पार्टी से आप 25,000 रुपया ले लिया, वहाँ पे टावर नहीं करेगा, आप कहाँ से आप करिएगा? आपको पता है कि ये टावर से और इनके घर के नज़दीक ये दोनों का डिस्टेंस में रेंज बहुत कम है, उससे आगे के पास हुआ है टावर। सर ताहि के मतलब टावर नहीं गड़ैत है? देखिए बहुत नज़दीक जगह है। हाँ। इतने कम रेंज में टावर नहीं करेगा, ऊपर से फाइल रिजेक्ट हो चुका अहाँ है। केहन बात बजै छियै? आँय अहाँ तऽ कहलियै ओहि दिन कि गड़ि जेतै, आइ कहै छै टावर नहीं गड़तै। देखिए वेरिफिकेशन होना होता है, जगह का मुआयना होता है और ये फाइल ऊपर भेजना पड़ता है और सेटेलाइट के थ्रू देखा जाता है। तो यहाँ पर सिग्नल बहुत कम मिल रहा है, ऐसे भी रेंज बहुत कम है, इसी कारण से यहाँ पे ये टावर नहीं करेगा। और सुनिए, 25,000 रुपया आपने लिया है ना, 25,000 रुपया वापस कीजिए। एमहर आउ तऽ देखलियै चुना लालवा बुते नहि काज भेलै तऽ अपना बेटी के भिड़ा देलकै है आ अपन फाइल के रिजेक्ट करवा देलकै। देखलियै ना? ओ देखै छियै हम, ओकरा आब तऽ नहि भेलै ने, तब ओ अपना बेटी के भेज देलकै से केना तऽ हमरा भऽ जायत। जो निर्लज छी कहीं के। हूँ। देखे आपका दिया दिया भी पहुंच चुका था। आप मुंह क्या देख रहे हैं? जाकर पैसा रिटर्न कीजिए। जी ओके। कंपनी का नाम जो है सब घिनाएंगे, घूस लेके काम कर रहे हैं आप। लेकिन जे अहाँ अंदर में काम कर ले घुसल रहे के पतो ना। की करबे फोपी, आइ काल्हि के समय में हर जगह एनाहिते छै, घूसखोर भरल छै और कंपनी के नाम बदनाम होइ छै। लोग तऽ बुझै छै कंपनी वाला घूस लऽ रहलै हन, लेकिन कंपनी वाला थोड़े एतऽ तऽ स्टाफ बैसल छै, ओहो से ऊपर स्टाफ बैसल छै। हर जगह घूसे पर में काज होइ छै। कंपनी के तऽ पता भी नहि रहै छै कि एतऽ तोरे तोरे घूस लऽ कऽ काज भेलै हन। नाम बदनाम कंपनीके होइ छै आओर पैसा स्टाफ सब कमाइ छै। सही बात कहै छी, हर कोइ हर कोइके धोखा दऽ रहल छै हर काजमे। लेकिन एगो बात, ई जे सिगरेट अहाँ पियै छी ने, हमरा बिल्कुल बढ़िआँ नहि लागैए। हमहूँ नहि पियै छलियै, लेकिन जहियासँ कंपनी ज्वाइन केलियै एक स्टाफ पिया देलकै एक दिन, आओर तहियासँ आदत लागि गेलै आओर आइ तक पीबै छियै। लेकिन हम लेकिन अगर अहाँ चाहै छी जे नहि पीबी तऽ आइके बादसँ ई सिगरेटके हम हाथो नहि लगेबै। पक्का? पक्का। अहाँ कही आओर हम बात नहि मानी, एना भऽ सकलै हन? हूँ? आब चलै छी। ई हलवा के प्रेम से खाइ छियै कियाकि हमरा भूख कसि कऽ लागल यऽ। हूँ। चलू। अतः तऽ लोक लोक से परेशान छै, हम अपना दियाद के लैके परेशान छी। हम अपना काज में लागल छी आ आ हमर दियाद हमरा गैर के पाछे लागल यऽ। हाँ हाँ, हिनकर दियाद हिनका गाड़ के पीछे नहीं लागल रहल छल, हमेशा ई दियाद के देख के जरलखिन आ दियाद वाला कांठ हिनका गड़ै छल। आय हाय, हिनका इज्जत नाम के चीज छल कि नहीं, प्रतिष्ठा नाम के चीज छल कि नहीं? आय, अपना बुते काज नहीं भेलन त बेटी के सिखा देलखिन कि जो अफसर के पटा लिए ना दुर्जाथिन केहन छथिन, यह संस्कार बेटी के दै छथिन। आय आय, हमरा बेटी के बारे में भला बुरा नहीं कहल करू, बुझ गेलू कि नहीं? हाँ, छी अपने खेलाय रहा हमरा बेटी के बारे में हाय, कहै छी। हम कथी के खेलाड़ छियै? हाय, हमरा काम में विवधा डला देलखिन। आय, सोचलखिन हमर काम भ जाय आ बाबा वाली के काज नहीं होय। आय, एहे मन में छल कपट राखै छथिन। खबरदार कह जाइ छी हमरा अंगना से निकल जाय ले, निकल जाय ले कहै छी। तऽ हिनका अंगना में के एलन रहेला? जाइ छी हम, लेकिन नीक नहि होतन, भगवान ऊपर वाला देख रहल छल हिनका। हे जाओ, भगवान देखै है। बुझक त ई की बात सब सुने लगलो आप? हैं, दिया तो फरीक सब आब ताना मारे लगल हमरा, दिया तो फरीक सब ताना मारे लगल। बुझक त ई दिया सब की चाहैया हमरा? हैं, की चाहैया? कहाँ गेल छलै बाबू? कहाँ गेल छलै? किछु काज छलै हन ताहि दुआरे। किछु काज छलै? हाँ। देख बेटी, हम भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी। हैं? अरे तोरा हम पढ़ाबै लिखाबै छौ एहि दुआरे कि नीक संस्कार, नीक ज्ञान आ नीक बुद्धि विचार हेतौ। हैं? कोनो एहन गलत काज नहि करिया जैसे हमरा दामन में दाग लागे। नहीं से बाबा। कहि दै छियौ एखन के। एहन कोनो काज नहि होतै। की सब सुनि रहल छियै हम? की सब सुनि रहल छियै? आ खबरदार, ओहि सर से मिले ले आब नहि जेबही तू कहियो। हमरा नहि टावर गड़बाबै के या कतौ नहि गड़बाबै के या, हम नहि ओहन टावर गड़बाबै छी। छोड़, इज्जत से बढ़ के कुछो नहि होइ छै बेटी, से समझ ले, इज्जत से बढ़ के कुछो नहि होइ छै। ये ये फफी, फफी। आय, कतऽ निकल? की बात छै? हमर बेटी अखन अंगना में पैर रखबे के बाबू आ तुरंत तू बचबे ले चले ले। अरे काज छै ने, एने एने। आय, आ तऽ बात कोन काज छौ? आ तऽ बात ए, की बात छै? कहले फूफी के शहरी बाबू जा रहल छै। हाँ? हाँ। शहरी बाबू जा रहल छै? हाँ, हाँ। कहाँ? अरे हम देखलिए गाड़ी पर बैठ के जा रहल छै। गाड़ी पर बैठ के जा रहल छै? हाँ। हे भगवान, कहीं गांव छोड़ के त नहीं जाय छै? गांव छोड़ के त नहीं? अरे गांव छोड़ के नहीं जती तो सच कहै छी ना? अरे हम सच बज रहल छियो, हम अपना आँख से देख के लियो तब तोरा कहिला। एहन नहीं भऽ सकै, एहन नहीं भऽ सकै। हाँ। हाँ, बाबू। क्या भऽ गेल? कहाँ निकल? बाबू। आग लागि गेलै ओइ टोला में, आग लागि गेलै। अखन कोई बात नहीं सर, हम आबै छी। गए गए, देखलहक देखलहक, एते समझेला के बादो देखलहक केना ई बात काटि के निकलि गेल। हाँ, ई आखिर गेलै तऽ गेलै कहाँ? हे भगवान, गया ना, जल्दी आ। गेट लागल छै। अरे रुको रुको, अरे रुको ना बाबा, क्या बात है? शहरी बाबू कहाँ छै? ए, शहरी ए, बाबू ए। कहाँ? शहरी बाबू, शहरी बाबू, शहरी बाबू, शहरी बाबू कहाँ छथिन? कहाँ गेलखिन शहरी बाबू? शहरी बाबू, शहरी बाबू तो पटना चले गए। पटना? हाँ, अर्जेंट मीटिंग था और मीटिंग खत्म होने के बाद दिल्ली चले जाएंगे फ्लाइट पकड़ के, और कभी नहीं आएंगे। कहियो नहीं होते। पटना से दिल्ली चल जथिन? घुसकी, हाँ। ई की बाजि रहल छै? हम तोरा कहलियौ ने शहरी बाबू जा रहल छै। हे भगवान, ना, ये नहीं करा भऽ सकै। हमरा से वादा करके और हमरा बिना बतौले एना छोड़ के चल जेथिन नहीं। जे फफी, हम तो कहै छी हिनका लगन देखी ना शेरी बाबू के नंबर होते त ले लिए। सही बात, कम से कम हाँ, नंबर से ई कहली है अहाँ के हाथ जोड़े छी, अगर शहरी बाबू के नंबर यहाँ के पास तो हमरा दिया। अरे शहरी बाबू के बड़ा चिंता पड़ल है कि हमरा सकल पे पिलुआ फड़ल छै। अरे हमरा सकल पे ध्यान दियौ ना, कतऽ भागल जाइ छी? एम्हर आबू ने। छोड़ो। नहीं, ई एक बार पकड़ ले छै हम छोड़े नहीं छी। बात बात मान जाओ। छोड़ दे कोरफोटा कुत्ता बिलाई। अरे हट। मालिक अहाँ अहाँ तऽ चलि गेल छलियै, वापस केना चलि एलियै? अहाँके शर्म लगबाक चाही। कोई लड़की अहाँसँ हमरा बारेमे पूछैके लेल गेल और अहाँ ओकरा मजबूरीके फायदा उठाबऽ लगलियै। एहिसँ पहिले भी अहाँके समझेन छलहुँ कि कोनो भी लड़की पर में अहाँ गलत नजर नहि डालबै, कतहु अहाँ घूस नहि लेबै, लेकिन तैयो अहाँ ई कंपनी के नाम मिट्टी में मिलाबै पर लगल छियै। हैं मालिक, मालिक अहाँ हमरा पे हाथ उठा देलहुँ, वो भी 2 करोड़ के लड़की के संग। खबरदार, जे लड़की के 2 कौड़ी के कहलिए त गरीब के बेटी छै, एहिके मतलब ई नहीं कि लड़की 2 कौड़ी के छै। 2 कौड़ी के तो उ इंसान होइ छै जे कोनो गरीब मजबूर लाचार लड़की के ऊपर गलत नजर डालै छै, जे काम अहाँ केलू हन। हम जाइ छलहुँ लेकिन अचानक एतऽ फाइल हमर छूटि गेल और जब हम फाइल ले अयलहुँ तऽ एहन हरकत अहाँके देख कऽ। लेकिन चेहरे बाबू ये के अरे अहाँ तो सब दिन कहैत एलियै कि हम केकरो साथ धोखेबाजी नहीं करै छी, हम केकरो धोखा नहीं दै छी, और बीच मझधार में हमरा छोड़ कऽ चलि जाइ छला ओहो बिना बतौले। आखिर किया हमरा साथ एहन बेवफाई किया? देखियो, नजदीक में जे इंसान रहै छै उएह मोहब्बत नहीं होइ छै। अरे मोहब्बत तऽ दिल से होइ छै। इंसान चाहे कतबो दूर किया नहीं रहे, अगर ओकरा दिल में ओकरा प्रति अगर जगह रहै छै तऽ ओकरो भी मोहब्बत ओकरो भी प्रेम कहै छै। हम अहाँके कहने छलहुँ कि हम अहाँके कहियो धोखा नहीं देब, कहियो अहाँ साथ बेवफाई नहीं करब। बस एक मीटिंग छलै हन, ओहि दुआरे कॉल आयल छलै, ताहि दुआरे हम जाइ छलहुँ। हमेशाके लेल एतऽसँ नहि जाइ छलहुँ। कोइ अहाँके गलत बात कहलक, अगर अहाँके हाथ थमलहुँ हन तऽ जिंदगी भरि अहाँके अपना साथ राखब। एते जल्दी हम ई हाथ छोड़ऽवला नहि छी, और हम ओ लड़का नहि छी कि अहाँके इस्तेमाल कऽ कऽ छोड़ि कऽ चलि जायब। तो फिर अरे अहाँके मांग में सिंदूर सजा कऽ अहाँके बियाह कऽ आ तब लऽ जाकऽ हम अपना घर लऽ जायब। अरे वाह वाह, अहाँके बात सुनि कऽ आइ हमर जिंदगी धन्य भऽ गेल, धन्य भऽ गेल। आइ हमर बेटी के हाथ थापि कऽ अहाँ हमरा उद्धार कऽ देलहुँ। नहीं जानि अहाँके और हमर बेटी के लगा कऽ लोक सब तरह तरह के ताना मारे छल हमरा। अरे हम तऽ सोचै छलियै कि परदेसी बाबू सब आबै छै, गरीब के बेटी के साथ इज्जत के साथ खिलवाड़ कऽ कऽ आ छोड़ि कऽ चलि जाइ छै, आ जिंदगी भरि समाज के बीच में रहि कऽ तरह तरह के ताना सुनऽ पड़ै छै। आ एक दिन उएह होइ छै कि जहर माउर खा कऽ मरऽ पड़ै छै। लेकिन ओहिमे से यहाँ अलग छी, बिल्कुल हटि के छी अहाँ। आइ हमर बेटी के हाथ थामि के अहाँ हमरा जिंदगी धन कऽ देलहुँ, जिंदगी धन कऽ देलहुँ। एहन कोनो बात नहि छै, एहन कोनो बात नहि छै। रिश्ता दिल से होइ छै, पैसा से नहि। पैसा के दीवार बड़ा बड़ा रिश्ता के खराब कऽ दै छै। हम नहि चाहै छलहुँ कि अमीरी और गरीबी के दीवार हमरा अहाँके बीच में अबै। हमरा काफी पसंद आयल फोफी, ओकरो भी हम पसंद एलियै और हम कहलहुँ कि एहि प्यार के एक नया रिश्ता के नाम दऽ दी और हम दुनू खुशी खुशी शादी विवाह कऽ ली। ताहि दुआरे 5 ओंगर 5 तरह के होइ छै। सब इंसान एक रंग नहि होइ छै। हमरा पता यऽ कि आइ काल्हिके नया जेनरेशनके लोक सब गाँव घरमे आबि कऽ लड़की सबके प्यारके जालमे फंसा कऽ ओकरा छोड़ि कऽ चलि जाइ छै, लेकिन हम ओहिमे से नहि छी। अगर अहाँके बचियाके हम हाथ थामलहुँ हन तऽ जिंदगी भरि निभायब, ई हमर वादा अइ। आओर अहाँ खुशी खुशी आशीर्वाद दऽ कऽ आगे हमर सबके विवाह करवा सकै छी। अरे हमर आशीर्वाद अहाँ सबके साथ रहत, हमेशा साथ रहत। फोफी, आब तऽ बाबूजी भी राजी भऽ गेला, आब देर कथी के, नीक दिन देख कऽ आब खुशी खुशी धूमधामसँ शादी कऽ लेल जाय। आ मिठाई खाला हम तऽ छेबे करिए। आ देखियो, देख लेलिए दर्शक बंधु, ई एकदम सच बात है। आइ काल्हि के किछु नया जेनरेशन, किछु पाइ वाला लोक सब एहन छथिन कि गरीब के लड़की के साथ गलत व्यवहार कऽ कऽ ओकरा बीच सफर में छोड़ि दै छथिन, जे ओ लड़की के समाज के ताना जिंदगी भरि सुनऽ पड़ै छै और बाद में समाज के ताना वाना सुनैत सुनैत ओ लड़की जहर महर खा कऽ मरि जाइ छै, आगि लगा लै छै, फांसी लगा लै छै। लेकिन एहि तरहके बात नहि हेबाक चाही। अगर अहाँ केकरो साथ प्यार करै छी तऽ जिंदगी भरि ओकर साथ निभाउ, आगेसँ आगे तक जाउ। बीच सफरमे कखनो ओकरा धोखा नहि दियौ, बीच सफरमे कखनो नहि छोड़ियौ। अगर अपने सबके वीडियो पसन्द आयल हुए तऽ ज़्यादासँ ज़्यादा एहि वीडियोके शेयर करब, लाइक करब और चैनल के सब्सक्राइब कऽ लेब इएह तरहके वीडियो देखऽके लेल। Facebook page A M film production के भी अपने सब फॉलो करब। फिर नया वीडियो लऽ कऽ आयब एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।